हमर सासू जी घर एथुन गरम गरम तरुआ खेथुन ओ हमर सासू जी घर एथुन गरम गरम तरुआ खेथुन आ हमर बाबूजी के ओ हमर बाबूजी के कहथुन गुड मॉर्निंग ना ओ हमर बाबूजी कहथिन हेलो हाय ना। ए जी। हाँ जी। सुनती हैं? हाँ सुन रही हूँ, बताइए ना। अरे आज तुम्हारी मम्मी आ रही है, यानी कि हमार सास जी। आई बात जो हमार बाबूजी सुनेगी तो बाप रे बाप बड़ खुश रहेगी, दो दो हाथ कूदते, दो दो हाथ कूदते हमार बाबू खुशी के मारे। सही आप बोल रहे हो, क्योंकि मेरी माँ जी जब तक जब जब आता है ना इधर, तब तक बाबूजी खुशी हो जाता है। अहाँ के मैयो हमरा बाबू के देख के बड़ खुश भ जाए, बड़ तालमेल, बड़ तालमेल। सही बोल रहे हैं। दीजिए ना, हम पलट अलट देते हैं। अच्छा अच्छा, उलटिए उलटिए, ठंडा के समय चले, सबेर सकाल अइते गरम गरम तरुआ खइते। हाँ? आ अबेर के एतै त ठंडा जेतै तरुआ, नीको नहि लगतै खाय में। लगे कमरिया जैसे Any hot shot the shot, oh my god. आगे कमरिया लॉलीपॉप डिब डिब बरसे पानी Pop it. Lollipop pop जैसे lolly lolly shot the shot, oh my god. हाँ, घरे में 9 घंटा से ऐसन फैशन करत रहू, आ जब बस निकल जात ना तो जाते रह बेटी गांव। अरे ये लो ये लो, बेटी गांव जेबे कनी तैयार भ के जे नहीं जेबे त की कहते समधिया ना के लोग की समधिनी की हन लागै छै, त अहाँ के मन की हम जब त बेइज्जती करबाबा। भरि गांव के लोग आए के ना देखा तो तैयार होके नहीं जेबै। अहीं जका कोनो हम बूढ़ नहीं भ गेलौ हँ कि कतौ कोना पकड़ के बैठल रहू। अरे हम तो अखन जवाने छी, आ ऐसन फैशन क के समधिया ना जे नहीं जेबै त की कहते हमर समधिया ना के लोग कि समधिनी बूढ़ भ गेले। हाँ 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 हाँ, अखन अहाँ जनम के थार भेलो हन। हाँ। जल्दी चलू, चुप रहू, बहुत बगड़ा दै छी अहाँके, चलू। जाइत कला में काहे खिच खिच हमरा नहीं करू, नहीं तो हम समधिया ना जा रहल छी। कते ठंडी छै, बकरी के तऽ ठंडी ने मारि दे, माँ के ठंडी तऽ के एकदम लागै छै, एकदम कटकटा के माँ के ठंडी दऽ दै छै एकरो सबके। बाप रे बाप, ई ठंडी से हमरा तऽ बचबऽ पड़त एकरा। हाँ, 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 ले ले ले, ये या तोर में रही। हाँ केहन गरमा के बैसल छै। हाँ, एनाहिते रही है। हाँ बउआ, की करै छ? हाँ बकरी के दऽ दै छै लार, ठंडी कते छै माँ के। हाँ। देखै छी दऽ देली तऽ कते गरमायल छै दुनू। से तऽ सहिए बात कहै छ बाबू, माघ के जे ठंडी, ठंडा छै, बाप रे बाप, जब आदमी के एते लागै त बकरी छकरी के कते लागैत हेतै हौ। बाप रे बाप, देखै छी एकदम गरमा गेल छै। कहलिया खैरी सब छोड़ा। हाँ। नहेल हा कि नहि? ई ठंडी में नहाइयो, माघक ठंडी में, ठंडी मारि देत हम नहाइ लए जायब। बुझहक तू अखन तक नहा सोना के तैयार रहे के चाही। आँय, तोरा नहीं पता छ तोहर समधिनी आवे वाला ह, यानी कि हमर सास। ओ समधिनी आवे वाला छ? नाम नाम ए समधिनी होते त मजा आबि जेतै। बुढ़बा केना कूदे लगले हमर। ए खुशी के बात छै एकदम। ए आ की सब बनेली बौआ? हौ हौ, खाना पीनाइ त बनेलिए तोरा, दालि भात तरकारी तरुआ पापड़ ई सब एकदम बना के रेडी क देने छियै। रेडी केने छी ने? हाँ, एकेटा देरी छै हमर साउस के। अरे साउस हमर एथुन आ धाय धाय के गरम गरम तरुआ सब खा लेथुन। ए तब त खूब मजा रहतै, कर करा के खेतै। कहलिया तू एना जरा भाग, हमर साउस तोरा एको बेर पुछबो करता? आँय, की कहते हमर समझ केहन है कन? से तऽ बात सहिए कहै छी। ओ जाइ छी तहन तऽ नहा लेब फटाफट के, एकदम मारि लेबै सेंट सबसे गमागम करै। तऽ ठीक छै, हम चलै छियै। ठीक छै, ठीक छै बौआ। ई हाय समधिनी आबै वाला छै, जाइ छी नहा सोना के एकदम फिट फाट भऽ जायब, तब समधिनी दी के कहबै I love you to to. I love you मेरी बेटी, I love you, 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 I love you too mummy. गे my, गे my, आइ हम बड खुश छियै my. फिर ने बकरी के बच्चा छै ने, कते ने कहै छै मम्मी कहल कर मम्मी हमरा। आइ के मॉडल जमाना के ने हम समझिने छियै, त हमरा मम्मी कहल कर ने मम्मी। मुंह से निकल जाए है my my. कहलियो गे मम्मी। हाँ बेटी, कहलियो पाहुन जी ने नजर आबै छथिन, कहाँ गेलखिन अपने? मैं हम एम्हर छियनि, का आबि गेलखिन? गोर लागै छी। आहा हा हा हा। आहा हा। मॉडल मॉडल जमाना के हम नहीं की साक्षी तऽ हमरा गोर नहि छुअल करू। हमरा बड्ड खराब लगे जब कोइ गोर छुका, हमरा गोर जे छुए तऽ हमरा बूढ़ के एहसास दिला दे है, जबकि हम जवान छी, छट छट करै छी, अरबा चाउर के छट छट करै छी। ने तऽ ई हमरा से श्रेष्ठ छथिन, मतलब बड़ छथिन, तऽ हम इनका पैर नहि छू सकै छियै। आँय। हेलो, हाय, हेलो। हेलो। हाय। हाय, धू। धुर, आओ गले मिलू। I love you जमाई, I love you, I love, I love you. I love you, I love you, I love you. जा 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 जा। ने, घुर्मी लागि जात, घुर्मी लागि जात, हमरा घुर्मी लागि जात, बुझा। हाँ, अहाँ सबके उमर भेल जहाँ तऽ घुर्मी नहि लगत। अरे हम तऽ ठहरलू जर जवान, छट छट करै छी हम, छट बुझा। छट छट छट, अरबा चढ़ दिका छट छट। देखिए मैं कते खुश है, देखिए। सासू में हाँ। बूढ़ में जे एना छट छट करै छथिन आ कैमरो के हड्डी जे छिटकि जेतै तहन तऽ लेनी के देनी पड़ि जेतै। माय। बूढ़ के, बूढ़ के, बूढ़ के, बहू के बेटा, बूढ़ के, बूढ़ के। हाँ, हम बूढ़? नहीं नहीं, हे तऽ चमची अरे साउस छथिन। हम तऽ बस मम्मी। हमरा तऽ लोक सब देख कऽ कहे हम 16 साल के लगै छी, 16 साल के, 16 साल के। हमर जे कमर हिलैत रहै है तऽ कते कोइ गिर जाइ है। ओनाहितो गिर जेबै हमहूँ। कहलहुँ कि सुनू ने ये। हाँ यो। माय एलै तऽ चाय पानी के व्यवस्था करू ने जल्दी सँ। लाउ ने तरुआ छान लियै, ओ ठंडा जेतै तऽ नीको नहि लगतै खाइमे। सब चीज ओरिया के रखले छियै। तऽ जल्दी लाउ ने, जल्दी लाउ ने, पानि लाउ ने। की बात छै पाहुन? कहलियनि कि बैसौथ ने, बैसौथ। और सब हमने बड़ी टूटला फटला हापा। आ, बुझ। अरे हमरा ला नहीं कहा कुर्सी ला, स्पंज वाला गज गज जे करैत रहतै। स्पंज वाला? बुझा के स्पंज वाला तऽ कुर्सियो नहीं है। जेहने हम एगो छी कुर्सी। स्पंज तेहने लाओ स्पंज वाला, गज गज करते। गज गज करते। गज गज। गज गज नहीं होए, गुज गुज होए है। ओ। हाँ, गुज गुज होए है। गुज गुज। हाँ। हाँ। बैस। गुड मॉर्निंग पाहुन, गुड मॉर्निंग। आ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। ई ई कथी है? ई टूटला हाथ दे हा हमरा खाय पियला बैठा उठला फट। मैं तऽ हैया रखने छियै ने हिनका लए टेबुलो रखने। ओ पाहुन। छियै। हाँ हाँ। हमरा किया कहै छी मिया? हम कथी छियै? अल्लाह, आ देखती देखती, बैस। आ लाउ ने ये, जल्दी सान, जल्दी लाउ। अमर कनि खसक खसक। आ। एक टांग कतऽ गेलै? आ टांग आ हैया छियै ने। अच्छा। हाँ, छियै हैया। पाहुन, हमर भार थमतै ने? आ, हाँ, थमि जेतै। अहाँ कनि एक बेर ट्राई। मम्मी। रुक ने गेट बेटी, कनि हम पाहुन पर बैठ कऽ देखै छियै। जा जा जा। ए, बाप रे बाप, मैं ई की केलखिन, ई की केलखिन? कनि डाइट में छलियै ने से गैस बनि केना गेलै। बैठ गेलखिन हमरा? मम्मी। दाय, ई सब तू की लाबि देलही? रुक, हम तरुआ बघरुआ बनाइले जा। छियै। जा जा। तरुआ। कथी आनि के दऽ देलियै ये? दालि भात साग तरकारी हम नहि खाइ छी ई सब, हम तऽ डाइट पर छी, डाइट पर। ये तरुआ दियौ ने ये। मम्मी। ओते तरुआ छलियै, कतऽ राखि देलियै या? अच्छा, ई लऽ जो, ई हम नहि खेबो, हम डाइट पर छी, डाइट पर। हम भले कहबी तऽ ई हम खा लेबो। माय, आ भात तरकारी दालि नहि खेबै? नहीं नहीं, ओ सब हमरा नहीं निक लगे, कियाकि डाइट पर छी, हमर पेट निकल जाती भात खेबे तो। आ हम चाहे छी हमेशा हमर बॉडी फिटनेस रहे, फिटनेस के द्वारा हम डाइट करे छियै। आइ गे मम्मी, तू इएह सब खा के एते जवान भेल जाइ छियै? तऽ कहै छै हमर माय कथी ले जवान भेल जाइ है दिन दिन। आ देखी तऽ, हम अखन 16 साल के छियै, तैयो लगै छै कतेक जेना 30 साल के भऽ गेल छी, मोटा गेलियै। जे हमरा सामने में तू टिकबे हमर बेटी से जैसे की? बुझाक बेटी बूढ़ भेल जाइ छै, मैं जाउ जुआने भेल जाइ छै दिन प्रतिदिन आइ। हाँ पाहुन, उ तऽ गलती से अहाँके ससुर जे या न से ओकर दाँत तात झड़ि गेलै, बूढ़ भए गेलै, हुआ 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 करैत रहै, बजैत रहै, बोलियो नहि फूटैत रहै है। लेकिन हमरा देखै छियै, हमर तऽ आवाज आह कोयल के तरह है, कुहू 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 करैत रहै। माय गे, जब जो तू जाइ छी ने बाजार में, हम तोरा साथ जाइ हमरा बहुते लाज होइत रहै छै। कैले तऽ कहैत रहे ई तोहर छोटकी बहिन छिया। अरे। हम छोटकी बहिन? एहा देखी, हमरा कहे तोहर छोटकी बहिन छौ, कोई कहते मैं छिया। गे मगी गे, गे तोहर माइये तेहन हौ कन तऽ की कहतौ? आँय, दिन प्रतिदिन देखै छियौ जुआन भेले जाइ छौ। और आँय, लोक बूढ़ होइ है आ तोहर माय जुआने भेल। ई सब बात छोड़ू पाहुन। हाँ। पहले ई कहू कि छोटा सा प्यारा सा नन्हा सा हमर समैध कहाँ छथिन। Oh yeah. आब बनि गेलियै हम हीरो, मजा आबि गेलै। आब जाइके समधिनी के कहबै हमरे जरे चल। समधिनियो देखतै तऽ एकदम खुश भऽ जेतै, ततेक ने खुश भऽ जेतै से हमरा पीछे तक फिदा भऽ जेतै। मजे आबि जेतै। खाना जो मैं खाई तो पूरा मेकअप भी खराब हो गया। एक काम करती हूँ, सारा मेकअप को मैं मिला लेती हूँ, सेट कर लेती हूँ। हाँ, लिपस्टिक मेरा खत्म हो गया था, कहो तो कैसे मैं ऐसे बाहर निकलती। वैसे अभी समझ जी से भी नहीं मिली हूँ, उनसे भी मिलना है। अगर उनसे ऐसे मिलेंगी तो क्या कहेंगे समझ जी कि मेरी समधन कैसे बुरी लग रही है, जबकि मैं बुरी हूँ नहीं। बस लोग मुझे कह देती है तुम जमाए वाली हो गई है। बेटी को मैं सवेर सकाल ब्याह कर ली, इसका मतलब थोड़ी ना कि मैं बूढ़ी हो गई। वो तो जल्दी घर पर में हो गई थी इसलिए बेटी जवान हो गई, वरना मैं तो अभी तक बिना बाल बच्चे वाली होती। ऐसे मुझे कहाँ भी घूमने जाना है। अरे गांव तो मैं बाद में घूमती, लेकिन समझ जी से अभी तक नहीं मैं मिली हूँ। ताहि दुआरे तऽ हम तऽ आबि गेलहुँ मिलै के लेल। अरे वाह समझ जी। ओ समधिनी, अहाँ के मुँह केहन लगैया? केहन लागै छै? बड्ड फेरन हैंडसम लगै छी अहाँ, फेरन हैंडसम। अरे भाई फेरन हैंडसम कहै छै? हाँ। और केहन लागै छी? अहाँ तऽ ई हीरो जकाँ लागि रहल। अरे वाह, हीरो हम बनि गेलियै, ये मजा आबि गेलै। और केहन लागै छी समधिनी? और अहाँ के दांत, आय हाय हाय हाय, हाँ? अहाँ के दांत लगे है कि बानर के आंत जाना। अरे बानर के आंत जेते? हाँ, और अहाँ के थुथना, अहाँ के थुथना लगे कि सुगर के थुथना। अरे वो छू बजड़ो। हाँ, और अहाँ के पेट लगे है जेना इंडिया के गेट। अरे बहन समधिनी कहलियै ना हमरा लग से। हाँ, सेट कर लो। हाँ। ठीक छै। मैं हाँ। Good morning morning. Morning morning. Good morning morning. Morning morning. अरे तोरे बहिनी, ई के हम देख रहल छे, बाबू के कर रहल छे? बहारो फूल बरसा लेना समधिनी आय आय। बाप के यलुआ 440 972। बाबू बाबू ये तू की कह लेला मुंह कान में? हम तो हीरो बन गए। हीरो बन गेल। हाँ बुझक बुझक, जर जुआन बेटा एखन तक शौक सिंगार नहीं करे कर, आ तू बूढ़ पुरान भ के मोच पाकि गेला आ तब तू एते शौक सिंगार कर लेला। और की बुझक बुझक, ये कोरा तीस्ता हम रहे। समझ जी क्या घर में ही रखिएगा हमको? नहीं, चलिए ना घूमने के लिए, पूरा गांव घुमा देंगे। रे बाप, हम बाप के की कहिए, ई त हमर शौक छै एक नंबर के। अरे समधी के साथे सवार चल रे, समधिया ना घूमने पहली बार चल रे। आ टन टना टन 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 टन। तोरी बहिनी देखहक, एहने एहने साउस के कोई खेलाय रे साउस। अइया हमरा अहाँ खेलाय कहलियै यौ? आँय? गे बुझक बुझक, केहन है मौगी? अहाँके हम खेलाय नजर आबै छियै? पूरा कहानी खत्म भऽ गेलै तकर बाद तू एला हन। आँय? आ तब कहै छै हमरा खेल गे, तोरा नहि खेलाय करियो, तोरा माय के कहलियो। आँय? हमर माय खेला रहे। बुझक, इहो मौगी तऽ पागले छै भाई। के दिया के दिया, लेकिन ये बड़ा सुंदर समधी। अहाँके गाँव ये यौ समझ जी। केहन हमर गाँव लागै छै? अरे बहुत बढ़िया, क्या मौसम बड़ी चमक आया रहा है। है। बड़ी अरे सुंदर अहाँके देखिए, गाँव हमरा है। बियाह सबके घर हाँ। अमरे छै। केम्हर? अरे उ सब। अच्छा सब वही के के दियाद के हाँ और आगे छै हमरा चचा सबके घर लेकिन छै समझ एगो बात कहलहुँ हाँ कहिए ने जते से मिलली गो सब बूढ़े ठेर को छोरा छपा एहि टोल में बूढ़े छै जादे आगे जवान सब छै आगे जवान सब छै हाँ अच्छा झुनालाल काका हाँ हाँ आप जे बड़ा हीरो लागि रहल छै झकास लागि तऽ रहल हीरो छै बने है एकदम आ कहलियो हाँ ई मोगी के छै हौ समधिनी हमर छै समधिनी हाँ गोर लागै छै अरे गोर केकरा लगली अगर करही के हाथ तो हेलो हाय टाटा बाय बाय करू हे ना देखिए समधिनी ई की कहि रहल छै एकरा जे? सही से कहि रहल छी समझ जी ए और वो नहीं तो मौगी केकरा कहलिए हम तऽ काच कुमार छोरी छियै हे देखिए एकरा जे साइड के नहि बतियाल जाइ छै बड़ी खच्चर छै कथी ला खच्चर छै ओ खच्चर छै काका हौ तोर की तोरा में आ तोर में नाम नहि छै अगर खच्चर छै तऽ हम ऊपर से ठोकिए देबै ओते बैठल रहू बड नीक लागै छै नीक लागै छै ने कहल हौ अहाँ फेसबुक पर छियै कि व्हाट्सएप पर हम दुनू चीज पर छी हे देख देख दोनों चीज ई पर। सब की पूछ रहे हैं अरे समझ जी आप अपना कान उधर हे कीजिए ना। कहलखिन हाल समाचार की या घर में सब ठीक ए, ने हमरा नहि सिखातू और कहे बोलिए इंस्टा पे आइए ना इंस्टा पे हाँ अरे तुरी के ई की जे स्टॉप हे कहै छै खाना पीना खेलिए दू हमरा भाई तू सिखबै छै रे आगे के जड़ मार है समझ जी आप 2 मिनट साइड में रहिए ना जी ए, आप बिनु हमको नहीं के मन नहीं लगेगा साइड में रहने आइ हो तोरा एते शक भऽ गेल हौ हमर समधिनी तोहर भेलै तऽ हमर माय दाखिल भेलै ने तोरा कते शक होइ छौ काका केहन एहन छोरा सब मिलबो नहि करै अरे छै छोड़ियौ। मियाँ कह देलक हमरा मियाँ कहना हम बूढ़ भऽ गेल एखन ते मियाँ देखे कैसे कैसे बोल रहा है अब तो एक सारा सा आ, जाइए यहाँ से जाइए हमको बेइज्जती करवाते हैं मियाँ कहते हैं कि हम छोरा मिल गया छोरा पूरा मूडे खराब कर देलक हमरा सब मियाँ कह देलक। नहीं मैडम की हाल चाल ठीक छी के दैया के दैया ई छोरा हमरा मैडम कहला ई छोरा लगे बड़ नीक है हाँ, ठीक छियै अहाँ ठीक छियै ना हाँ हाँ हमहूँ ठीक छी रे छोरा हाँ। हमर सब जीनी छै लागै छै अच्छा हाँ बहुते नीक लगै छ कहलो हम केहन लागै छियै कनि हमर तारीफ जे करितौ तऽ बड नीक लगितै नहीं तो हम तऽ जोर जुआन काँच कुमार छी अहाँ तऽ नीचा से ऊपर एकदम नीक लगै छियै नीक लगै छियै ने हाँ अहाँके हम की कहि कऽ बोला नाम की भेल हमर नाम राजू भेल राजू हाँ हे ए, ई की बात छै अरे चुप रहू नाम भेल अहाँके राजू हाँ। तऽ कनि किछु बाजू बाजै छी अहाँके हम की कहि के बोलाउ हमरा भाभी कहि सकै छियै ये नहि, ई की पूछै छियै अरे किसे किसे सच का बतियाइ छै अहाँ तऽ बुढ़वा एक नंबर के छियै साइड रहू ना साइड केना हम रहियै आहा चाची कहि सकै छी अहाँके ना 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 देखू रे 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 हे, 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 कनि बतियाइ दऽ ने चाचा किया बतिया दियौ रे ए, कनि बतियाइ दऽ ने अहाँके हम भाभी कहि सकै छियै अरे नहीं भाभी हमरा नहीं कहू अहाँके की कहू हम देखू हमर केस पाकि गेल है तै पर नहीं जाउ उ गलती से गर्मी के मारे पाकि गेल छै ए। और वना तऽ हम कांच कुमार छी अहाँ हमरा मैडम कह के बोला सकै छी ए मैडम कहि कऽ हाँ हाँ। ए ठीक छै कहलहुँ हन हाँ अहाँ फेसबुक पर छियै ज्यादा कि व्हाट्सएप हे देख देख अहाँ की बात फेसबुक आ व्हाट्सएप करै छियै की हन कम करे हम व्हाट्सएप चलाबै छी मोबाइल में कथी पर छियै हम दुनू पर छी दुनू पर छियै हाँ। अच्छा बढ़िया वाला बात छै तऽ इंस्टा पर आउ ने इंस्टा पर हे देख हे देख बाप रे बाप इंस्टा पर के जाउ ने ठीक छै हम इंस्टा डाउनलोड कऽ लेबै हम हाँ। अहाँके आईडी की भेल हमर आईडी हाँ। पद्मिनी कुमारी कोल्हापुरी हे देख हे देख तू किया बता पद्मिनी कुमारी कोल्हापुरी फेसबुक पर सर्च करब रौ तोरी बहिनी ई पद्मिनी कुमारी कोलाबरी के कर आईडी छै बाप रे गे मौगी तोहर माय कतऽ चलि गेलौ नहि चलि गेलौ कोनो पता नहि चलै छौ आँय आँय गे पूरा गाँव छान मारि देलौ लेकिन कोनो पता नहि चलै छौ कतऽ है नहि है हमरा बाबू साथे आँय हम की करिया गे तू तू की करबा मारत मारत अहीं के बाबू के साथ गेलियै ना गे तऽ तोरे माय हौ ना आँय की तोरे माय हौ की ने करबै गे? गाम आँय गे बेटी दरवाजा आयल छलै घरमे लोक रहितै के गाँव में पूरा छिछियाइ लए एलै आँय बाप ये रे बाप। कनिया छियै ये ये कनिया बुझो अइया बैठल है आइए मामा वाली भौजी। अहाँ के घर में जे आयल है से के न मौगी के है हमरा घर में जे मौगी आयल है हाँ तऽ ये ये दीदी ये वो कोन- हमर माय है हाँ अहाँ के मैं है हाँ ये गे दैया गे दैया आइए पूरा टोल में अहाँ के साव तहलका मचैली मचने है। हाँ। मतलब आइयो छौरी कुमार ने छट छट करे है। हाँ। तेना अहाँ के सास करे है आ जत्ते टोला पर के छौड़ा सब है हाँ। से अहाँ के सास के देख के ए टिटकारी पारे है दुनिया भर के। बाप रे बाप, ओ तोरी बहिनी गो मोगी मोन त करो। हे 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 नहीं मारे कनिया के कथी ना मारे छियै। तोरा धुमधुमा अरे अकेले में आहे ना? की हैत अकेले में आहे ना कि दुनिया में सबके सास ने हमरे मारे अहाँ के सास नहीं कोई ने करे है यो। आय सब छौड़ा सब आगे पीछे लुबझल आ एना के ठुमका लगावे छै। यो पी वाला ठुमका लगाए गोरी जरा नाच के दिखाओ। बाप रे आ झगड़ा लगाइए जाए। आय हम क्या झगड़ा लगावे रहब? आरो के मियां नहीं, हमरा सबके मियां नहीं, आई के मियां नहीं। बजबे सोने कपार पर बजाय देबो। अभी घर के गार्जियन छै त हिनका नहि कहबै त के हिनका कहबै? आय अहाँ के बाबुओ त तेहने है लियो चुगली। आय अहाँ के बाबुओ छौड़ा ये नहीं भौजी। छट छट करे है। ये हमहूँ आब ठानि लेलियै हन, या तो हमर सौसे एहि घर में रहतै कि हम ही रहबै, हम ही रहबै। ई तऽ आखिर गेल है तऽ गेल है कतऽ, हमरा खोजे पड़त आब। समधिनी जी केहन लागैया? बड नीक लगैया ये समधी। की कहै छी, घुमिते टहलते न हमर देह हाथ बड दुखाय लागल हँ, ताहि दुआरे कहलियै कनी दबा दिअ। अब क्या तो आराम मिलै है। दबा देते हैं। कनी डाँड़ पर डाँड़ पर और चलिएगा आय। रेस्ट हाउस? कतऽ? रेस्ट हाउस। रेस्ट हाउस नहि होइ छै यौ, रेस्टोरेंट होइ छै। जाइएगा? किया नहि जेबै, अहाँके साथे नहि जेबै? ये ओतऽ जाइएगा तो और मजा आएगा। और मजा एतै। हाँ, ओनाहितो हमरा अहाँ साथे बड नीक लगैया, बड नीक। आप जे खाइएगा से हम देंगे आपको। अरे खाइ के बात छोड़ू, अहाँ तऽ एकदम सुन्दर लागै छी, हीरो जकाँ लागै छी। तो हीरो हम अहाँ तो नहीं लगेंगे। वएह तऽ बात है, लेकिन हमर सिया बुढ़बा दत टुट्टा डर टुट्टा एकदम झनकुट बूढ़े। अहाँ भेली कचका लता आ ओ भेलै पकलका घुल्ला लता। पकलका ओकरा में मे की कुछो छै? नहि, कुछो नहि, जे खाली बेचे छै। कचका में रहै छै से मजा, आ बुढ़बा सब ले की मजा रहै? वएह तऽ बात छै, अहाँ मे और ओकरा मे जमीन आसमान के फर्क छै। हमरा तऽ मन करे है अहीं जरे रहितो। तो चलिए ने तो। नहीं, लेकिन अहाँके बेटा की कहत? करिए ने शादी। शादी? हाँ। अहाँके बेटा की कहत? बेटा हमर हम- जमे हमर बेटी की कहत? बेटा क्या बोलेगा हमको सामने में? अरे किछु ने बोलेगा। तैयो गाँव घर के लोग सब नहीं कहत कुछो? गांव लोक वाला हमको कौन बोलेगा? गाँव लोक वाला हमको जोर रहा से बोलेगा कोई नहीं। बात हाँ? तऽ सही छै। बाप रे बाप, भऽ गेलनि भऽ गेलनि पूरा गाँव नटुआ के नाच नाचल। आँय भऽ गेलनि। हाय एको राति तऽ लाज शरम हेबे नहि करै छै, हानि गरनि उठा कऽ पी गेलखिन। आँय अखन कहाँ पिलियै यौ? या तऽ कथी लए आयल छथिन बेटी दरवाजा पर? आँय इएह नटुआ के नाच नाचे दुआरे, नाच नाचे दुआरे भरि गाँव के छाड़ा मर्दबा के देखबै लए गेल छलखिन। आँय आँय, हम किया देखेबै केकरो? हाय चुप चुप, की बाजै छी बुआ रे, ई की बाजै छी? हाय तू तऽ बाजबे नहि करा। कथी तऽ बाजबै? नहि तऽ आँय, मौगी जकाँ सेनुर तेनुर कललक, लोल लिपस्टिक लगा तऽ लेलक। हीरो छै तऽ नहि लगल जाय। हीरा बाप के आल हुआ बाप फेर में बाजै छै, बाजै छै बाजै। भरि दिन जिंदगी। बाजै आखन छै। समधिनी के देखते मात्र हीरो बनै छ। आँय तू ओहि आगे में जीरो छी। हाय चुप आ तू। पाहुन हमरा सन के हीरोइन के कोई भी देखते तऽ हीरो बने के शौक करते। हाय चुप चुप, एक नंबर के नटुआ भऽ गेलखिन ई। आँय अरे बा छौड़ी जकाँ छट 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 करै। हम तऽ छेबे छियरवा छौरी। तऽ दिया किया तोरा जोड़ै छौ? कोना हम बूढ़ भऽ गेली जे हम हाँ। कोना पकड़ के बैठल रहू? जकरा बेटी जमा रहतै से नहि बूढ़ हेतै। नहि उ छौरी जे सब दिन जुआने रहतै। अरे उ छौरी तऽ गलती से भऽ गेलै। अखनी हमर कहाँ बेसी 18-19 साल होइ है। हट हट, 18-19 साल जकरा बेटी के भऽ गेलै 22 साल तक ते तकरा मतारी के हेतै 18-19 साल ओ हेतै, नहि? छौरी के 22 साल भऽ गेलै नै? बात करैया के दैया के दैया एहन जे छिचा बिचा रखने छथिन से कथी ला रखने छथिन? हमरा आना नहि दबारू, आना दबार से हमरा डर लाज लागि जाइ है के आ मन करे छोड़ के अपन घर चल जाओ। हाँ तऽ चलि जाउ ने, चलि जाउ तऽ ओने तऽ भाय लागै छथिन। अपन बेटा के कुछ कहथिन न। बाजि नहि सकै छी तू, डिस्टर्ब हाँ, तू नहि बाजि सकै काटि देबो। बाप के अलुआ की बुझै काटि छियै? देबो। कथी छियै हौ? हाँ, तोरा किया देह जरै छौ तोरा? हाय देह जरतै नहि। हाँ, चल कोन चल अपना चल चल। कतऽ चलिए? फेर देख, फेर की देख? हमरा सामने में जहिया से हमर माय मरल हन तहिया से ई बुढ़बा के देखत ना जुआनी जा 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 हाय छोरे मन होया मारि मारि देबो। छोरे मन होया हमरा तू मारि देबो। बाप मरत बुझा तू की बुझै छी? गे पागल हाय, के बुझै छी समझ तू? समझ छोड़ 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 ई सबटा ई करबाबै छथिन। ई करबाबै। ई करबाबै छथिन। जे नहि अपन अपने नटिन छथिन तेने बेटी नटिन है। हां बात करै छथिन। त अहाँ कोन कम छियै जेना नाइन टाका अपने तेने नाइन टाका बाप यऽ। हाय। अहाँ कथी छियै? हे चुप। हमर ए, किछो कहली समधिनी के गेट फाड़ देबो तोरा हम। है बेसी बाजला ना सब बुझि तोरे गेल। लल्ली फेर पकड़ से के सोने करै छै। चापि के मारि देबा। जनैते हमर my टिंगा बिदर फुलबरिया चलि गेलै तनैते तोरो टिंगा बिदर फुलबरिया भेज देबा, बुझला कि तू नहि? चलि जमे, हम नहि जेबै। बाप रे बाप, हमरा तऽ भाई ई सब सुनैत सुनैत देखैत देखैत भाई अपने तंग तबाह भेल रहै छी। आँय बुझक तऽ चल चल चल, जखन से आयल हन तखन से हमरा तबाह केने यऽ अरे भरि तबाह गाँव के। अहाँ हमरा संगे चलि सकै तो रहऽ देब कि नहि रहऽ देब? नहि रहऽ देब तऽ रहू अपने, चल लिअ। है तऽ जाउ जाउ, लेकिन हिनका से हम फोन कऽ के अखन ते हम कहै छियै सबटा बात। बुझक तऽ एकाएक ने भनुआ हमरा फोन केलकै कि देखती ने बाबूजी मम्मी यहाँ पर की करै छथिन, ताहि दुआरे हम जा रहे समधियाना आ जाके मौगी के तेक टाइम बात करबै, तेक बात करबै कहियो ठीक कऽ देबै हम। बाप रे बाप, नाक कान कटा देलक हन। कतहु होके नहि हमरा रह जायत, कतहु होके नहि। घर पर रह जायत तऽ आर बात छोड़ि कऽ छट छट करै छल, ओतऽ पर गेल हन तऽ नाक कान कटा रहल हन। समझिया ना आबि कऽ पहली बार हमरा ते बेइज्जती भेल, पहली बार हमरा बेइज्जत कऽ देलक, बेइज्जत। अते बात हमरा कहीं ना कोई कहने ऐसे पहुन में हमरा ते बात सुना देलक। अते बात यह बात के कारण, यह बात के कारण हम सात सात गुस्सा के छोड़ने छियै। तोरी बहिन सात सात गो से के छोड़ने है। अरे तोरी बहिनी सात सात गो के छोड़ने छै। अरे ये बुढ़बा के तो गुदाई में नहीं करे छियै, जे कुछ बजे के धैले लाग दै छी कैला बात के कारण। हमरा बात कहे वाला के हमर बेइज्जती कोई करत, केकरो हमरा सामने बजे के हिम्मत नहीं होय से पहुनमा अरे बेइज्जती हमर केला, हमर बेटियो बात कह दैया, कोई नहीं हमरा गुदा नहीं है, कोई नहीं गुदा नहीं है। समधिनी किया काने छी, रह जाऊ ना। हमरा नहीं रह गया, आगे निकल जेबे। समधिनी अहाँ चलि जेबै तऽ हम बपटुअर भऽ जेबै। बप के यलुआ बपटुअर भऽ जाइ कन हैं, ई चलि जेतै तऽ बपटुअर केना हेतै? बपटुअर हेतै ने। आ से देखक ने बुझाइया बुढ़बा पागल भऽ गेलै। हैं बुढ़वा पागल नहीं भेल, बुढ़वा के बेटा पागल भऽ गेल है। गमगी तू टपर टपर नहीं बाज, खाली मैं कह के दी कुह की देबो आई, कुह देबो तोरा। कुह दे है कहाँ ने हम तो चल जा, लेकिन कहीं नहीं है। याद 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 बस याद रह जाती है। आहा, अपन घर वाला के छोड़ के आ सौ में तो सगाई कऽ ले, कऽ ले सगाई। ई मर जाके नाम गेलै, एकरा की कहलकै? बाबूजी एलखिन, गोर लागै छियै। खुश रहो, खुश रहो। की समझ छी और सब ठीक छै? अहाँ तऽ चुप रहू, चोंच बंद करू। ओ तऽ सतभतरे आ अहूँ सतभतरा छी। ई की बाजि रहल छी यौ? सही बाजि रहल छी यौ। बाप रे बैसवा बाप। बैसा बैसा तू बात करै। निभान दुनू मिल के कान कटेलक, कान ना कटेलक दुनू मिल के। बढ़िया केलखिन जे ई चलि एलखिन, नहि तऽ इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सबटा हमरा मिट्टी में मिला दैते। आँय हिनकर ई किरदानी जे ई समधिनी भऽ के या भरि गाँव में नटुआ जकाँ नाच करथिन। आँय अब इएह कथी जेम्हर जाइ छी तेम्हर लोक सब कहैया रौ तोहर साउस एहन हो, तोहर साउस ओहन हो, तोहर साउस एहन हो। आँय आँय अब अहें इएह कहथिन बाबूजी जे कुमार को छाड़ा से बुढ़बो मर्दाबा से सबसे हाँ ही करनाइ जरूरी छै। आँय कहथिन जहिया से एलखिन आ तऽ तहिया से हमरा बाबूके देखै छथिन मुँह कान देखियौ केना भोकना बिलार जकाँ कऽ लेने। आँय सनका के छोड़ि देने हमरा बाबूके, सनका के छोड़ि देने। अब कहथिन एहि खातिर हम जे बात कहलियनि हिनका ताहि खातिर आब चुनैक चुनैक के कानै छलै आ खाइ छलै, से हमरा दामाद भऽ कऽ हमरा एते बात कहलक। अब कहथिन हम कोनो खराब बात कहलियनि ना? अरे सीखू सीखू, जमे हो गया ना कहै है पूरा गांव के लोग तुक तुक दै है कन। हाँ, जमा के पा गिरा देलिए, हमर नाम हंसा देली। केहन छी अहाँ निमान? जकर बेटी दामाद रहतै से ओ ना करतै से नीक लगतै ना? कहना नीक लगतै? ए नाव गाँव हंसेते ई से नाव गाँव। बड़ हमर बेइज्जती भेल। आब एक मिनट घर में नहि रहबै हम। देखथिन देखथिन केना केलखिन। आँय? अहाँ चिंता नहीं करू, हम बुझा समझा के लऽ। तो एको दिन नहीं रहबो अब, एको दिन नहीं। देखी तोहर, देखी तोहर से के कते हमर बेइज्जती कर रहलो तोरा बाप के बजा के। कहे तो अते बेइज्जती करी हमर कोई के नहीं पूरे चल। गांव और में घूमै छी तऽ की कहतो? सही बात तऽ कहो। कथी सही बात कहे है? समझी अब तो कन्ना नाम से नहीं। समझी समझी नहीं कह दो, नहीं कह। गन्ना नाम बता दी गगरा देवे गरम गरम तरुआ। बरारे जतना से समधिया ना मायेला, समधि के बाटेला से हो समधि भगेल आई बिरान। यो समझिए समझ ये सब दीदी, ये सब दीदी। बाप रे बाबूजी अपने से उठो तो पकड़ के लऽ जाथिन, लऽ जाथिन, देखै छथिन मटकबनी होत। ई सब दीदी, ये सब दीदी। अरे भाई मलार छूटे छौ मलार, दुनू मिल के मलार गबै छै। समझ चल। जाइ छी। कथी लागि जेतै मलार गाबै छै? देखै जा, देखै जा। यो समझ लऽ जाथिन बाबूजी, हम पकड़ने छियै, लऽ जाथिन। यो समझ। बाप रे बाप, गगरा चला ना मैं बता नहीं रे। बाप रे बाप, यो समझ यो की कहै छी? बाप रे बाप, बाप रे बाप, देखै जा। यो समझ। हटै के नाम। बाप रे बाप। एक मिनट रुक जाओ, एक मिनट, एक मिनट कनी, एक मिनट बस। दीदी, ये सब दीदी। एक मिनट हमरा समझ से बात कर दे। एक मिनट, एक मिनट समझ आओ न कनी। कहलो हाँ, होली में आब अरिया खस्सी के मौसम बना के रखब। हम ठीक छै। अइबै ना? बदिया लाग नहीं राखब। अच्छा नहीं रखबै बदिया के। नंबर दऽ दिअ ने कनी। की कहू समझ, सिम ब्लॉक भऽ गेलै। तऽ ब्लॉक में हम अप्लाई कऽ देबै। अरे ब्लॉक में नहीं जाय पड़तै, सिम ब्लॉक भऽ गेलै। तऽ ब्लॉक में भऽ जाइ छै अप्लाई। के या लुआ बनल चल बाप रे नाम कहाँ। ये एकरा लऽ लऽ जाओ, एकरा बंद करू, बंद करू। बाप रे बाप, बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै हमरा बाप के दीवानापन। अरे एकरा दीवानापन नहि कहल जाइ छै, एकरा पागलपन कहल जाइ छै। हाँ बुझियौ तऽ हमरा साउस के चक्कर में हमर बाप केहन भऽ गेलै, पगला गेल है कान, आस्की के भूत सवार भऽ गेलै। हाँ एना करबाक चाही? एना किन्नो नहि करबाक चाही। अरे जेहने हमर साउस आ तेहने हमर बाप, बुझियौ। आँय लेकिन एगो बात, अरे कोनो सर कुटमैता जाइ छी तऽ अपन इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा उमर तुमर के लाज लिहाज करी। आँय कि कोन ठाम आयल छी, केना करू नहि करू, आँय कतऽ उठू कतऽ बैसू, आ से सब एको रत्ती सोचलकै नहि समझलकै हमर साउस। आ देखलियै हमरा बाप साथे केना करै छलै। आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बाप आ हमर साउस केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।